नमस्कार, मिथिला स्कोप देख रहल छी अहाँ। अखन दरभंगा जिलाके बिरौल प्रखण्डके पर्री गाममे माँ सती स्थानमे छी आओर माँ सतीके महिमा जे छै से पर्रीके दूर दूर तक हिनकर ख्याति दूर दूर तक छै। आओर एतऽ जे नवाह होइ छै, नवाहके जे चर्चा छै, नवाहके जे ख्याति छै, ओ सम्पूर्ण मिथिला नहि, बिहारमे तमाम जगहपर एहिके चर्च होइत रहै छै आओर बहुत नमहर ख्याति छै नवाहके। तऽ आओर एहिके कवरेजमे हमसभ आइ एतऽ उपस्थित छी आओर बात करब जे एतुका ग्रामीण छथि हुनकासँ कि ई आयोजन केना कऽ होइत छै आओर ई केना आयोजन छियै। चूँकि हमसभ बचपनसँ एहि आयोजनके बारेमे सुनैत एलहुँ हँ। तऽ मिथिला स्कोपमे अहाँके स्वागत अइ। ई केना आयोजन छियै नवाहके? 49वां। अच्छा, 49वां आयोजन छियै। 49 सालसँ आयो ई आयोजन होइत आबि रहलै हँ लगातारमे, तऽ केना ई सम्भव होइ छै? चूँकि ई दू जेनरेशनके भऽ गेलै, एते सालसँ होइ छै, तऽ ई केना सम्भव होइ छै? मांगे चांगे समाजसँ मांग मांग चांगिके तहन काज चलि रहल। अच्छा, गाँवके सहयोगसँ। गाँवके सहयोग ई होइ छै। अच्छा, पूरा पूरा दिन चलैत रहै छै आओर पूरा रातिओ तक चलै छै, चूँकि कथा सेहो होइ छै, तऽ रातिके कथा होइ छै अलगसँ रामजीके, दिनमे रामायणके जीके पाठ होइ छै। तऽ ई केना 9 दिन तक लगातार ई सम्भव होइ छै? हँ, 9 दिन तक सम्भव होइ छै। हम एके वंशके छी, एके वंशके सम्पूर्ण गाम छी। एहि लेल सम्पूर्ण गाम मिलके हम नवाह कऽ रहलहुँ हँ। जी, अच्छा, 9 9 दिन तक लगातारमे केनाइ कनि सहज नहि होइ छै, तऽ केना सम्भव होइ छै? भगवतीके कृपा छनि आओर ग्रामीणके की सहयोग रहै छै कि पूरा 9 दिन तक लगातार आइ 49 सालसँ सफल होइत आबि रहलैए? सफल भऽ गेलै, महारानीके कृपा छनि। मगर महारानी हमारा हमरे वंशके सती भेला हन। आइ हुनका 350 वर्ष ऊपर भऽ गेलनि सती बनला, 350 वर्षसँ ऊपर भऽ गेलनि, तखन विराजमान छथिन। हुनके कृपासँ एहिठुना सब किछु भऽ रहलै हँ। अच्छा, हमरा सङ्गे तऽ व्यास जी छथि। जानकारी भेटल कि पिछला 25 सालसँ ई लगातार एहि नवाहके साक्षी छथि आओर मधुबनी बाबू बरहीसँ अबै छियै आओर अहाँ तऽ 25 सालके साक्षी छियै। केना सम्भव होइ छै? चूँकि सहज नहि छै लगातारमे 9 दिनके एते नमहर आयोजन आ लगातार आइ 49म साल छियै। बहुत बढ़िआँसँ होइ छै। मैयाके असीम कृपा छनि एहि गामपर। ग्रामीणके एक एक बच्चा एहि नवाहसँ जुड़ल छै आ हम कहै छियै होइत रहलैए 49 सालसँ आओर कतेक साल तक हेतै तकर कोनो ठेकान नहि छै। अच्छा, तऽ भगवतीके कृपासँ आओर ग्रामवासीके सहयोगसँ होइ छै। आओर एहि आयोजनके उद्देश्य की रहलै हँ? जन कल्याण या कोनो व्यक्ति विशेषके? जन कल्याण। अच्छा, जन कल्याणार्थ होइ छै आयोजन। तऽ आयोजनमे केना की सहयोग भेटै छै ग्रामवासीके, क्षेत्रवासीके, केना होइ छै? बढ़िआँसँ सहयोग भेटै छै। जिनका देबाक छनि, खुद आबि कऽ एहि जगह अपन पर्ची लै छथिन, नाम लिखा कऽ, आ ओहिसँ जग भऽ जाइ छै। सब किछु भेटै छै, 5000, 10,000, जकरा जे पार्टी छै दै छै आ होइ छै जग। अच्छा, जानकारी भेटल कि ई जन सहयोग से होइ छै आओर जन कल्याणार्थ, विश्व कल्याणार्थ ई यज्ञ लगातार 49 वर्षसँ होइत आबि रहलै हँ आओर आगो जारी रहतै। तऽ हमसभ कवरेज देलहुँ, अहाँ सब देखैत रहू मिथिला स्कोप। चैनलके सब्सक्राइब कऽ लेब, फेसबुक पर देख रहल छी तऽ पेजके फॉलो कऽ लेब। धन्यवाद।